हमरा ई नीक नहि लगै छै। हमर बुझाइ मामा मरि जेतै। अगरबत्ती गाड़ि दै छियै। मामाके पेट झड़ै छै तऽ हालत खराब। मामा हो, मामा, मामा हो, केना के रहबै तोरा बिना? हो मामा, हो मामा, भांग खाइ के सिखा देलहो, अभी छोड़े दे के। हो मामा, तू मरि जेबह तऽ हो। हमरा गाजामे चोट नहि मारल होइ छै। मामा हमरा सिखेलक, ले ले भगना, मार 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 मार, जोर से मार, घीच घीच, एना कहि कहि कऽ हमरा सिखेलक। हो मामा, हम ककरा से न पीबे? हो, हो मामा, हो, हो मामा, हो मामा, हो मामा, आज तू मरिए जेबा हो। बौआ लड़के? मामा। काका के की भेलै या? काका छथिन? ओ नहि। हाँ। ई हमर मामा छै। ए सुलोचना मामा? हाँ। भेलै की सुलोचना मामा के, मामा? 4 दिन 5 दिन से पेट झरे छै, धोती और मे कह देलकै। से तऽ गन्हाइ छै। आइ बुझाइ छै हमर मामा मरि जेतै। मरि जेतै? आ ये तऽ अगरबत्ती किया बारबै छी? हमर मामा मरि जेतै, ताहि दुआरे अगरबत्ती। दैबा रे दैबा, है है, केहन छी, केहन छी? है मिटाउ, बुझाउ, बुझाउ। मामा अखन मरलै है ना ना मरि जेतै आ मरतै ओ कहै छी मरि गेलै आ मरि जेतै, ओहिमे आसमान धरती के तऽ फर्क होइ मरि छै। जेतै तऽ मारैये पड़तै न। है, केहन छी अहाँ? है है, बुझाउ न, अलग छी, पागल आदमी। देखियौ तऽ। हो मामा, तोरा सुनू अगरबत्ती ना। नहि रहऽ देतौ। ये मामी नहीं आयल ह? मामी नहि एलै। मामी के क्या गो खबर देलियै, ओहो तेहने छै। देखियौ, साय बहू के झगड़ा आ पंच भेल लबड़ा, लेकिन ई एहन एहन साय बहू के झगड़ा होतै जे देही नहीं में नहीं आतै। एगो तऽ ई चलि एलखिन एगो बहू के छोड़ के। आँय, कहै छी जे साय बहू में के कोन एहन कहै छी, भाला गाना सब वाला झगड़ा थोड़ी भेल होतै आ चलि एलखिन। क्या नहि गेलियै, किया झगड़ा भेलै से हम नहि लक्ष्मी जान। सेहो महकै छै। ओकरा जे छै ओहिमे जाइत जाइत आबैत आबैत लेट्रिन गलती करै आ छै। काका कहाँ छथिन? किया ने गेलियै? बाबू तऽ दूरे पर हेतै बैठल। हम मामा कस करे। आइ हम एलियै, दूरा पर नहि छथिन, केकरो गेल छथिन बुझाइ। ए दवा बीरो करबैयौ, एम्बुलेंस मंगा के आ हिनका ठेल के ओहिमे लऽ जाउ। हम की करबै? हमर बुढ़बो आबै तब ने। आ बेचारा के मायो तऽ जिंदा नहि छै। मायो तऽ जिंदा नहि छै जे कहै छी जे किछो करतियै। हम तऽ कहलियै कहुना मामा चलि जेतै मामी लग तऽ कुछ तबियत ठीक भऽ जैतै। आ एक तऽ एम्हर ओम्हर बौआइ छलखिन। अहूँके माय तऽ जिंदा नहि छथि जे कहै छी नीक जकाँ कऽ धऽ कऽ दितियै खाय लए। कहुना कहुना अहाँ बाप बेटा अपने काका अहाँ बना के खाइ छलियै, ओहिमे ई चलि एलखिन। नीक से खाना पीना भेल नहि होतै। हम अपने कतेक सेवा करबै मामा के? ओहि दिन देखलियै तऽ गाँव वाली काकी मकई के भुजा देलखिन तऽ रहथिन इंडा पर बैसल फौंकै। हमरा बुझाय मकैया भूजा खेलकै ये। हे काका के बजा के हॉस्पिटल लऽ जइयौ, बुझली? आ ना तऽ हम की कहै छी, काका के खोज के आनी या चलि एलखिन। बाबू हो। की भेलै? ओ मामा ए! जे छै से बैसा मरि जेतौ। काका। हाँ। सार के तबियत खराब भऽ गेलै, बुझलन? नुइये मे पैखाना कऽ देलकै, झाड़ा फिर देलकै। अरे, एकरा तऽ पेट गड़गड़ाइ छलै राइतेसँ, आँय? कहै छै 10-12 बेर की दनी मुँहो मे झाड़ा हो गेलै या अथी पछाड़ियो मे झाड़ा हो गेलै। एकरा कते दिन कहलियै कि रे बौआ, कहलकै जे घरवालीसँ झगड़ा अहिना होइ छै। तकरा घरमे नहि, घरवाली सबके झगड़ा। होइ छै, आँय? सबके होइ छै। आ घरवाली संगे पता नहि की टेना मेना केलकै आ ओ भागि कऽ चलि एलै एहिठाम। हम केना भगा दी? हम केना भगा दी? नहि। आँय? ओ मामा जे छै बहिन के दूरा पे एलै, बहिन नहि छै तऽ बहने भगना छै ने, केना देखा भगा देतै, हो देतै? हल्ला करऽ से नहि होतै, जोरा बोरा निकालत। हाँ। आ की कहै छै जे एकरा बाप के खबर कऽ देथुन। हाँ। आ बौआ, अहाँ जे है से मामा के उठा के बैसब, अहीं जाय झोरा बोरा सहित, हम जाइ छी, छौड़ा हमर कनैत होतै, आ लऽ जाथुन हॉस्पिटल, बुझलन? हाँ। जा। मामा। एना बैसऽ से नहि होतै, उठा के बैसब। एते समझाबै छी, एते समझाबै जा, जा, जा। छी, मानऽ के लेल लऽ तैयारे जाथुन, नहि ठीक छै। भऽ जेतै। जा तऽ। आ किछु भऽ जेतै, आब जस हमरा लागि जायत। हम हे एकरा हॉस्पिटल लऽ चलै छियै। पहिले मामी के समाधान हो।